आ ओ छौड़ीके कहना रहियै दाइ गे अङ्गनामे कुछो कुछो लार दियै सुखबो करतै। आब बैठल छै कि सुतल छै कि लार लकै काजल गे ई छौड़ी बाजै छै कहाँ घरसँ गै सुनै नहि छी एते गद करै छौ से आँखि लागि गेल छलै। आँखि हम कहिते छलियै हम एरती गेलियै ने टोल पर बुलै रहलहुँ बैठा दैया कहना रहियो ने अंगना में कुछो कुछो लारि दिए तऽ सुति रहली रोज चलि जेतै तब लार दिहा। आब तऽ गेलै रौद आब की लारबी तू बाप गहुँरिया लारबी। कते गेल छली भात पका के राखि देले जुजुआ खाए भूख नहीं लागे छौ खाली लोक लगन जाइ छी गप्पा एकटी ठोकले रहै छी बैठल रहै छी। आब जाइ छियै लगा ने लोक बैठा दै छै ने तऽ आ बूढ़ सूढ़ लग नहि बैठबै तऽ कतऽ एक घंटा बैठ रहै छी। आब तऽ रौदो चलि गेलौ आब की लारबी छोड़ दे काल्हि लारिये। हम गोड़ हाथ धोना आबै छियै कनि भात परस ने खेबो करब जो हाथ मुंह धोइ के जा जाइ छियै सुति रहै छी एना कऽ कहिया लुरि सिखब जखन तखन बोलते रहै छी आबैत मातर बोले भेलो गे काढ़ल काजल गै कते खिन से भात काढ़ै छी अपना खाइ छी ताबे पेट भरल रहै छै तऽ गरल रहै छी। काढ़ि देले छौ कतेक हल्ला करबी आने अभी कते तक हल्ला करबी जखन खा के जेबै कतौ काम पर कि तोरे जकाँ खा के सुतल रहबै वही सब गुजर जेतै हमरा गे। काढ़ि देले छियौ आगे हम भात काढ़ि देने काढ़ि देले छियौ यहाँ न काढ़ि देने छियौ या हल्ला न। करैत रहै छी। या ये तऽ बैठ भूख से लहा लोट भए छै तब तू एको बेर कहै छी मायके बोलबै छै या खो कहियो कहै छी जे हम मायके सोरि फाड़ि कऽ कतऽ छै बोला कऽ लाबै छै जे कहबै खो। माय के बिसरि गेलियै घर में काम और रहे छै तऽ आँखि लागि गेल छलै नहि छै तऽ अने सुन न अते जे हर हर खटखट करैत रहै छी घर में लोक और सुनतो अड़ोसी पड़ोसी के तऽ की कहतो। अड़ोसी पड़ोसी अड़ोसी पड़ोसी अंगना में नहि होइ छै हमरे अंगना में होइ छै जखन तू हमरे में लागल रहै छै एहि घर में के छलै कहता तोरा एहि दुआरे लगल छियौ जे बजबै सबटा कहबै सिखेबै तऽ हमर काजलके बियाह करबै बेटीके ससुरा जेतै तऽ हमरा कोइ ओंगरी नहि बतेतै। काल्हि भने ससुरा चलि जेबो ने असगरे रहिहे। असगरे सब हम माय रहै छै ने हमही टा रहै छियै सब रहै छै, हम रहबै ने। भूख लागल है तो बड़ी जोर से ना लगलै ने भूख काटि देले छु खाना खेबी निकाल देबो। खेबै ने भूखले रहबै तो खेली। हम खेलिए। ना सुन ना एकटा गप तोरा कहै छियौ काजल बुझली कथी एहि ध्यान में के कपार में के तू नीक से हमर बात के ध्यान दए लिह। कह न कथी कहै छै। काल्हि छियै रक्षाबंधन भाय बहिन के पाबनि काल्हि छियै रक्षाबंधन काल्हि छै हाथ में जे बांधते भाय के रखा राखी काल्हि छियै। काल्हि खिना ओहि छौड़ा के बान्है के नहि छै। कैले ओ हमर भाई छै तऽ कैले नहि बान्हबै। कहै छौ कि से सुनही ना सुनही ना पहिने ओ हमर जनमल नहि छियै ओ सत बेटा छियै सौतीन के बेटा छियै ओकर माइयो मरि गेलै आ बापो मरि गेलै तऽ की भऽ गेलै नहि भाइये छियै ने। कहै छौ हे, चुप चुप ओकर नाम नहि ले काल के दुश्मन के हमरा अगाड़ी में ओहि काल के ओकरा बान्हे के रक्षाबंधन नहीं छै जरूर। ऐसे टोल पर इतियोत पितियोत अपना मामा के बेटा छै ने गे मौसा के बेटा छौ ने तऽ ओ सब मौसी दूर के। में छै ने। हाँ फोन कए कऽ बोला लेबै तकरा बान्हि दियै जे ओहि काल के तू नहि बान्हिए ओ काल के जे बान्हबी तऽ हमरा तरवा से लए कऽ मगै लहरि फेंक देतौ तऽ हम मरि जेबौ बलू हम बीख जहर खा कऽ मरि जेबौ ओकरा बान्हबी तऽ एते धरि कहि देलियौ तू सोचि ले काल्हि ओकरा रक्षाबंधन रखा राखी बान्हैके नहि छै। ठीक छै बुझली ने बिसारिहा नहि जे कहलियौ से काल्हि छै रखा राखी रक्षाबंधन दिमाग में रखने रहिह जब बान्हली ओकरा रखा राखी तऽ हम बीख खा कऽ मरि जेबौ अंगनासँ से चेत कए ले तू। ओहिना माय बोलैत रहतै हम तऽ राखी बान्हबे करबै आँय एकेटा तऽ भाय छै दोसर भाय तऽ छेबे ने करल छै आ कहै एक मौसाके पितियौतके बान्है लए तऽ दोसरके हम बान्है लए जाइ छियै केहनो छियै तऽ हमर भाइये छियै ने सत भाय रह कोइ भाय रह एते दिन तऽ हम जानै छलियै कि सत माय बहुते सताबै छै सौतीनके बेटा सबके लेकिन ई तऽ हमरे माय एना निकलि गेलै तऽ हम दोसरके की कहियै। रक्षाबंधन तऽ हम बान्हबे करबै चाहे जे हो जाए। चलि गेलै माय सुनलकै नहि ने नहि सुनलकै। जाइ छियै लड़ू कीन के आनबै खाजा कीन के आनबै जिलेबी कीन के आनबै। माय जे स्कूल देले रहै ने जाइ ले पैसा सब जमा करके राख ले छियै रक्षाबंधन के लागी। आ भैयाके पुछबो करबै कि कथी देबी हमरा। सब काम तऽ हमरा अपने करऽ पड़ै छै। एकटा माइयो जे छै लोक दुनिआँके सौतेली माय कहै छै हम तऽ ओकरा अपनो मायसँ बढ़िकऽ मानै छी। आइ यदि हमर कतहु कथा कुटुमैती लगा कऽ बियाह शादी करि देतै तऽ ई सब नहि ने करऽ पड़तै हमरा। मानऽ पड़तै, माय ने छै सौतेली, लेकिन बहिन हमर बड़ा दयालु छै, हर वक्त हमरे पर सुरता रहै छै। ई गोबर तोबर सबटा एना राखि देने छै। हँ। काल्हि तऽ रक्षोबन्धन छै, जाइ छियै ओकरा पूछै लए काजलके जे किछो तैयारी केना छै नहि केने छै। हमरा तऽ किछो दैयो लए नहि मिलै छै, एहन माय छै। काजल, काजल गे, काजल। हाँ भैया, मम्मी नहीं छै घर में। नहि छौ? एगो बात थाहा छौ भैया? कथी? काल्हि के रक्षाबंधन छै। वएह तऽ हमहूँ कहै लिए एलियै यऽ। तोरो थाहा छलौ? छलै ने था जे दुनियाके बिसरि जेबै, बहिनोके कोइ बिसरतै एहन पाबनि? सालमे तऽ एक बेर आबै छै ई पाबनि। तऽ काल्हि एबह ने रक्षाबंधन मनाय लए? हँ, एबौ। बुझलियै ने, माँ नहि रहतौ तखन किया नहि तऽ माँ बड्ड मारतौ तोरो आ हमरो। देखै छी केहन दशा करै छै। आ माय नहि रहतौ ने घरमे तऽ हम हल्ला करबो, शोर पारबो, तऽ तू निकलि के आबियो। आ बेसी खर्चा तर्चा नहि करिह। हँ। आ नहि, सुन ने भैया, हमरा कथी देबियै राखी बान्हबू तऽ? आब तोरा की देबौ? हमरा तऽ दै लए सारा संसार चाहिए तऽ दए दियौ, लेकिन की करू, माँके कारण तऽ कुछ नहि दे सकै छियौ। टके पैसा दए देबौ, अपन कॉलेजमे तोरा काम देतौ ने। टाका पैसा ठीक छै, दऽ दे। तोरा यदि ससुरामे जेबही ने तऽ ओतऽ तोहर माय बाप नहि ने रहतौ। ओतऽ देखियै ने तोहर भाय तोरा खातिर की की करतै। ठीक छै भैया। एतऽ दुनू भाय बहिन केना कऽ निमहबी ओतने सोच दैया, की करबी? लेकिन हम माय बहुते दुख दै छै भैया, हमरा बड्ड माया लागैत रहै। आब लेकिन की हम की करबी? करि सकै छी? हमरे मारे लागि जाइ। नहि एकता हमरा माय छै, नहि बाप छै, नहि घरवाली छै। आइ यदि मतलब अथी रहितियै, माय नीक रहितियै तऽ हमर बियाह करि दैतियै ने, तोरा भौजी होइतियै ने। एखन गोबर कर छै, हमरा असगरे करऽ पड़ै छै। माइएके कारण ई दबाल लागलै यऽ, नहि तऽ अङ्गनामे ई दबाल रहै। दया माय चलि जेतौ कोनो जो, हम काल्हि एबो की। ठीक छै। ले जो। सब चीज ओरिया के रख ले छै तऽ भैया के बोलावे, जल्दी राखी बान्हि दियौ, माय नहि आयल। जिलेबी। आइ हमर भैया तऽ अतेक चीज देखते ने तऽ खुश भए जेतै। सब चीज तऽ आनि लेलियै, जा दिया आनै लए बिसरि गेलियै, अगरबत्ती, चन्दन। भैया, भैया, ओ भैया। हाँ। आब ने, माय नहि छै। काजल। भैया, आओ जल्दी, आब ने। मार बने छ? नहि छै घरमे। ले आबी। सब चीज हम ओरिया के रखले छै, जल्दी आब, चुपे चाप। की करबै, बहिन लग भेटै लए जनम हो। बैठो। जल्दी। ओतऽ बैठो। माय नहि आबै। ओतऽ देखै छी, माय नहि टपकि जा। कथी लिए एते खर्चा बर्चा केली? कहने रहियो ने जे नहि लागे बेसी कोनो चीज। ए, एकेटा भाइ छै, तोरा लागि नहि करबो तऽ ककरा लागि? माय नहि सौतेला मानै छ, हम तऽ अपन भाय मानै छ। वएह तऽ हमहूँ कहै छियौ दिया, कहिया मायके बुद्धि एतै, कहिया हमरा अपनेतै। दिया हाथ दी। भैया, राखी के लाज बचै हो भैया, तू रक्षा तो सब दिन करे हो भैया। माय के बात में नहीं पड़। हम पढ़ै छियै से देखै छी। आगू बा गए भाई, हमरा के कहलकै गे? माय के माय मार। दुश्मन का के कहलको? भैया, मारे छी भैया के। खोल, खोल रक्षा, खोल, खोल ना। रक्षा। हमारी बहिन बान्हने छै। बहिन कहिया के बहिन छौ? कहिया के बहिन छौ? तो की कहना रहियो? काल्हे सिखेना रहियो ना? ना हे। काल्हे सिखेना रहियो। जते मारे हमरा मार, हमरा बहिन के नहीं मार, बुझली ना? हमरा बहिन के खोल नहीं। रखो, खोल, खोल रखा, खोल। माय बांध दे, छोड़ दे ना। तोरा की कहना रहियो काल्हि जे काल के ये दुश्मन के नहि बान्हियो? ई दुश्मन सब मरि गेलो, दुश्मन रहि गेलो, दुश्मन रहि माय नहीं गेलो। मान, हम गोर रहि गेलो। कहना रे तोरा गई गई माय हे के कहल के की कहना रे काहे की तोहर कहना के मार हमरा मार लेकिन हमरा बहिन के रे नहीं मार। काल तू तो जनमल ही बाप का खेलही माय का खेलही आ या तू हमरो खेबही हमरो नहीं मार जो हमरो खेबही का अरे माय के बदला तू माय नहीं छी से पहले कह ना माय के बदला माय तू तो काल छी हमर सतुर हमरो खेबही तू सोचबी तू एहन काम हमरा से पहले तू मर जो हमरा से तू पहले मर जो मैं नहीं मारना सब अपन भाई भाई के बान्है छै भाई भाई हम बान्हते भाई भाई छियै। चल के छौ तोरा कहना रहियो ने मामा के बेटा एतौ मौसी के बेटा एतौ दीदी के बेटा तो ओकरा बनि दिए काल के नहि बाजे सतुर के ई हमर जनमल छै हैं एकै तो बाप के जनमल छै ई हमर जनमल नहि छै ई तऽ सत बेटा छै ने हमर ई मैं नहीं मारना सतुर नहि तऽ ई माय रखे राखी तो बांध लिया और की क्या गेली तू एकटा बनबै लए छोड़ी सारा खा खोल खोल हमरा देखल नहि जाइए देखल नहि जाइए लालका हमरा देह जरि कऽ हमरा ई कोयला क्या धनैया मरबो ने करै छै का एते लोग मरले एते लोग मरले तोरा लिअ कतऽ छौ भगवान तोरा लए जाइ छौ ई मरि जेतै हमरा अंगना से आ ई काल्हे कहने रहियै एकरा जे ओहि छोड़ा के काल के तू रखा नहि बान्ह रक्षा राखी कह गई चंडाल सब नहीं तो ना फिर हमरा सामा घुस के चीजो कथी लए लड़ाइ करै छी तोरो करी कथी भेलौ ई तऽ हमर जनमल छै ने रखा आ ई हमर राखी बने। जनमल नहि छै एकरा काल्हि कनारी ओहि चंडाल के ओहि काल के काल के नहि रखा मारी, नहि राखी मारी, नहि नहि बानी हमरा ई नजर में हमरा देखा मन ना से भैया। ए मैया हे अपने सुनी भैया कहै छौ छै ना केहन केहन रावण के घमंड टूटि गेलै बुझली ने हाँ। आ ई तू जे लड़ाइ करै छै मारै छी ओकरा एक बेर तू बैठ के सोचि ले आ तू जे मरि जेबही ने तऽ इएह भाय एकरा काम देतै आ इएह बहिन एकरा काम देतै बुझली ने तू ऊपरसँ तऽ एबही ने तऽ ओहिसँ बढ़िआँ तू एक बेर बैठ के सोचि ले हम तऽ देखलियै काने तब हम एलियै अंगना हमरा देखै दुनिया छियौ में तोरो छै के लड़ाइ बहिन के अलावा से तू एक पहले बेर बैठ कऽ सोचि ले आ तकर बाद कोनो बात करबै बुझी की ने हमरा माय के आबै छै नहि कान ले बात सही कहली तू बैठ के एक बेर सोचि ले बुझली ने हमरा तऽ एहन बात कोई नहि कहने रहे ज्ञान नहि देने रहे हाँ भले तू एला तू हमरा मरियो जेबही ना तो वएह बेटा तोरा आगि देतौ बुझली दोसर कोई नहीं एतौ दै लए तऽ तू बैठ के सोचि ले पहिले मैं आ बुझि गेली ना ये हमर भाईजी नहीं कानबे बैठो हम ई घर में रह के आबै छी काजल गे हम हमरा दिमाग खुलि गेलै बुझली हे ओकरा चुप कए दही आ दही रस भरी छौ मिठाइ छौ खिया दही खाना खेबे करबै। कहै छी माय ओ छोड़ा कहलकै ठीके दुनिआसँ तऽ हमहूँ जेबे करबै छोड़ाके सुख नहि देलियै एकर हमर याद नहि पड़तै एकरा बुझलियै आब हम दुःख नहि देबै छोड़ा अयलै हँ तुरन्त हमरा दिमाग खोलि देलकै ना माय बाप मरलै एकर बाप हमरा से केलकै तऽ एकर माय हमही भेलियै बाप रे तहन एकर माय भेलियै हम नहि हमर गलती भए गेलै बौआ जे तोरा दुख देलियो ना हमरा कोनो दुख नहि देने जे छलै। दुख देलियो से माफ कए ले बाबू हे हमरा ज्ञान नहि रहे अब तोरा हम अपन बेटा से बढ़ि कऽ तोरा हम मानबो तू की खेबही की कपड़ा लगेबही कोन स्कूलमे पढ़बही ताहिमे नाम लिखेबै से जे हम नहि खेबै से तोरा खिएबो हम तऽ सब दिना तोरा अपने रखा माय समझै छी। काजल एकरा रखा राखी बान्हि दही मिठाई दही भैया के आ सब चीज तू ई दिल में कहियो नहीं सोचिए बाबू बेटा पहला हमर माय माय बाप बाप मरि गेल छै छेबे के माय तू लेख लेख हम जे तोरा दुख देलियो से ककरो ले नहीं बाजिए बाबू माफ कए लिह ले काजल तुम बेटा मुँह हम बाद में खा लेबै कनिए कोन कनिए पाबनि कनिए ले खा लिअ हम खा लेबै जो हम मारलियो ने माटि आर लगल छै जे स्नान तू कए मामी कऽ रखा। साबुन छै कल पर नहा लिह स्नान कए लिह आइ जाइ छियौ तोरा हम भेस्ट नेने अयबो पेंट नेने अयबो बढ़िआँ कत कते माय बगैर हम दुख काटे चलिए हाँ तोहर माय मरि गेल छौ, कल पैघ चली जा ले ले, बाबू हम कहियो ने तोरा हम दुख देबो आब दुख के हम नामे बिसरि गेलियै जा जा ले आब जा तोरा खातिर तऽ हम आब जान लगा देबै स्कूलमे ककरो ज्ञान देबै तब काल्हि हमरो करतै ने बेकार हम दुख देलियै। तोरा कहै छलियौ माय दुख नहि दे, नहि दे। मरे ले तऽ हम कहियो मरबे करबै। सुख देने रहबै तहन ओकरा याद हेतै एतै हमरा लग, आ तोरा सुख देतौ नहि तऽ हम मरि जेबै तऽ एकर बोझ ई तोरा नहि ताकतौ तऽ तोरा दुख पड़तौ। तऽ हम अकेले भए जतियै ने माय। एकरा सुख जते देबै तते तोरा लागे नीक हेतौ। चल माय। जो ओकरा खूब बढ़िआँ से खिया पिया भैया के मिल कर रह। ठीक। काल पेलिए मूल कर।